के रहू मछरिया तरी तरी सैया के खुएबै ना गर्मी लैबै। अरे बाबा जी के पोखर के रहू मछरिया तरी तरी सैया के खुएबै ना गर्मी लैबै। नया साल में, नया साल में हनीमून मनेबै ना गर्मी लैबै। नया साल में हनीमून मनेबै ना गर्मी लेबै। गेदाय गेदाय सबके मर्दाबा 12 मास जागल रहे, लेकिन हमर मर्दाबा जे है ये हन भथला कहीं के 12 मास सुतले रहे। ताहि दुआरे सोचलिएगा मछली बनाबै छै मनसा के खुएबै, देह में ताव ताकत होतै, ताकत होतै देह में। तऽ नीक रहतै भऽ सकै कहूँ जाग जाय जाग जाय कहूँ। आँय नहि तऽ सब दिन माय के माय केहन है के से नहि जानि। दोसर के जते सुन्दर बहु रहतै तऽ पाँजर छोड़ि कऽ कतौ जैतै ने, आ हमर मनसा तऽ हमरा पर तकबो नहि बनि गेल करै। हँ? आबि गेल। हँ। कहलियै मछली हँ। तऽ लिअ गेल, खाउ ने। नहि तऽ एखन नहि खेबै। खाउ खेबै ना। थोड़े देर में। हमर राजा जी खाउ ना अही दुआरे। खेबै ने हमहूँ। अरे खाउ ना। खेबै थोड़े देर में खेबै, रात जल में मोन होइया खाइ के हमरा हमरा। बुझै छलियै हम, बुझै छलियै ई मनसा कहियो नहि हमर बात बने वाला, कहियो नहि। देखै छ कि हो नहि क्या कहले मछली खुआ खुआ के ताकत होतै जगतै, लेकिन नहि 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 खेबै, बात नहि खेबै। की बाजै छियै से नहि कही, हरदम अथी हमरा पर गुस्सा डाइन नहि। सीखै छी डाइन। डाइन सीखै छियै? कहलो कि एगो बात कहू? हँ। जब मछली बनेबे करै छियै तऽ एक काम करू। बाजू। अपना दोस्त के हम बुला लू। दोस्त के? हाँ, चुना लाल के। ई की बात बाजै छी? हाँ, जब मछली बनाबे करै छी घर पर तऽ कनि कहले हाँ। बजा लीती हुनका, ओहो अयतै खैतै पीतै। नहि नहि, ओकरा बजबै के नहि छै ओकरा। हाँ यै, ओकर नाम लैते मात्र अहाँके देह में आगि किया लागि जा अहाँके? किया ने हमरा आगि लागत? हैं, अहाँ नहि बुझाइए बेटा, हमरा बड्ड नीक लागैया। तऽ कथी तऽ नीक है तऽ नीक नहि कहबै यै? नहि कहबै नीक? आँय, ओ आदमी ठीक नहि छै। अच्छा, ओ आदमी ठीक नहि छै, अहाँ बड्ड नीक छी, बड्ड नीक छी अहाँ। ओकरा से तऽ हम लाख गुना नीक छी। लाख गुना नीक है कहाँ कहला से? आँय यौ, कतऽ से खराब है? बुझियौ तऽ जते काम हमर होइ है ब्लॉक के कोटा के जहाँ के भी काम है सबटा काम उ करबाबै है। आँय, ए 3 बेर बचे नहरिया में पकड़िए ले हालू। ओ, 3 बार अरे पकड़ लेबै सकी, लेकिन अब तऽ नहि ने पकड़ा है। जब पहले पकड़ले से पहले पकड़ले, अब तऽ ठीक छै। अरे तोरी के, ई सब की बाजै छै? ओकर बाद मन शुद्ध हेतै कखनो है? किया नहि होतै? एकदम मन साफ छै। जेहने हमर मन साफ है तेहने ओकरो मन साफ छै, बुझलहुँ ने? ताहि दुआरे नौटंकी कनि कम करू, हम बजेबै। आँय, बाबूजी के वृद्धा पेंशन मिलै है सब इएह दियाबे लगलखिन ना, सबटा काम इएह करै छै घर के आ बेसी बजै। ओकरा से बेसी देबै के हम काम करा लेब कतौ है, ओकरा से कम हम कुमर अहाँ छी। बुते की होइ है, की होइ है अहाँ बुते कनि कहू ना। उ देबै के भीख मंगा देतै, फुसा मत खेले पीरै छै हमरा लग पार्टी आबे है। ई मनसा तऽ नहि माने वाला है, नहि माने वाला। ओकर नामे सुनि के एकरा देह में झड़क बढ़ि जाइ है, झड़क। की हम करू नहि करू से कुछो नहि पूरा। अच्छा सुनू, कहले जाउ ने बाबू के बजेना ने, दूटा तरला में खा लेतै। बाबू के बजेना ये? हाँ, तरला में। एको बेर नहि आयल छलै? नहि आयल छलखिन हँ, तरला में दूगो पीस खा ले, जाउ ने बजेना ने। तो बुढ़ुओ चलि जाइ छै से कोनो खाइए नहि रहै छै। ठीक छै, हम बजेने आबै छी। हाँ। ताबे जलमे अथी कऽ के राखब। हाँ हाँ, ताबे झोरा के रखै छी। गेमै गेमै, मनसा चलि गेलै, मनसा चलि गेलै। आब तऽ हम कनि ओकरा फोन करि लै छियै। हेलो। हेलो। कहाँ छियै? के दोस्तिनी ये? हाँ। अरे बाप रे। हाँ यौ, हमरा बिसरि गेलो? नहीं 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 नहीं, नंबर सेव छलै तब ने चिन्ह गेलहुँ। तऽ वएह तऽ कहली कि की कहू ने, की बात? मछली बनबै छियै, की विचार, एबै कि नहि? मछली बनबै छियै? हम्म। अरे बाप रे बाप। आउ ने। अहाँ दोस्तिनी कहबै आ हम नहि एबै? आँय, अरे भऽ सकैए? तऽ आउ ने तऽ। अरे एबे करबै, एबे करबै। कहलहुँ की? अपने के घर वाला कतऽ छै से? बथानी पर गेलखिन हँ बाबूजी के। ओ। हाँ। पर गेल ने? हाँ, अहाँ अहाँ जल्दी से आउ। हाँ, हम आबि रहल छी। हम काटू बढ़िआँ से पीस खेबै, घरे पर आबि जाइ छियै। अच्छा ठीक छै, जल्दी आउ। अच्छा। ई नहि भेलै बात। आब ओ अपने आबै छै, हम देखै छियै के रोकै वाला है के। मनसा कहीं के रहतन कहना, ओकरा का मना केला से हम नहि बजेबै। अरे, से लै छै, कहाँ मछली धरा लेबै आ उ अयतै ओ हुनको कनि खुआ देबै प्रेमसँ बैठ कऽ। लाल भऽ गेलै, लाल भऽ गेलै, बेसी लाल भऽ गेलै। देखै छै, घोरगर के बनेबै, ओकरा चसगर नीक लागैत रहै कनि मिर्ची। दोस्ती छियै ए दोस्तिनी? सरकार, हम एने छी, आइ हमरे। अहाँ एम्हरे छी? हाँ। बाप रे बाप, दोस्तिनी ये दोस्तिनी, हाय हाय। कतऽ तऽ टाइम लगा देलियै? अरे कहाँ कतौ टाइम लगलै, एम्हरे आबै छलहुँ तऽ अहाँ तखन के फोन कऽ देलियै। हाँ। आब कहलियै आब की, आब कम्हरो जाउ, अपन चलि एलहुँ आहे ने। एकदम नीक केलहुँ। खाउ ने मछली, खाउ ने। अरे माछ तऽ खेबे करबै। खाउ तरला ने, खाउ ने। छोड़ू ने, तरलाहा से बढ़िया रहतै झोरिया। झोरियल माछ भात खा के जेबै कि हम ओनाहिते आब थोड़बे जेबै? आँय, कतऽ गेलै से? आँय? बुढ़वा लगमे। ओहो, बुढ़वा लग गेलै। हाँ। अच्छा अच्छा। कहले हम दोस्तिनी। की? आइ तऽ एकदम झकास लागि रहल छी। कैला, हम कोनो कम सुन्दर छी जे झकास नहि लगबै? नहि नहि, आन दिन से बेसी आइ एकदम क्यूट लागि रहल छी। हाँ। अहाँके बस अहाँके नजरिया है ओ देखऽ के। आय हाय। अहाँके बस सुन्दर लागै छै, वरना अहाँके दोस्त के की भेलै दोस्त के? की कोनो भेलै से? कामे के नहीं मनसा के, कोनो काम के ओहो, अरे मनसा के छोड़ू, हम छी न, कोनो काम रहत तऽ खाली कहि दिया एक बेर। नहि। तऽ सब सब काम बनि जेतै। सब कारभार तऽ अहीं सम्हालने छी। आय हाय। खाना खाइए के जाए के छै, बिना खाना खेले हम जाय नहीं देबै आइ। अरे बिना खाना खेले केना चलि जेबै हम? ए तऽ बिना खाना खेले नहीं जाय देबै। अरे माछ भात हमर दोस्ती नहीं खिएतै तऽ हम नहि खेबै? सएह तऽ कहि आ ओहो देलियै। अपना हाथ से बनेलकै आइ माछ। हाँ, अपना हाथ दोस्ती हाथ से तऽ खाय तऽ आओर ए, आय हाय। चलो बाबू। चल ना। ए रे, ई छोरा के हो रे? चश्मा केने गेलै? बाबूजी। रे रे रे, अमरिया अमरिया। ओ भैया, गोर लागै छै। गोर अल्हुआ लागै जा, गोर पहिले गोरे ने लागै छलै, अखन गोर लागै छै रे। भैया, गोर लगै छी। भाग। अरे अरे। बाप रे काका बाप। काका, गोर लगै अरे छी। कौन कक्का? हैं? काका, गोर लगै छी, आशीर्वाद दे। कथी के गोर रे? घर में तोरा कोई नहीं की रहत है देखै तो छी तू घर में की करे छै? हैं कनिया, के है? के है? दोस्त है हमर, इनका बेटा के पता है ना, पूछो ना। हैं छौरा दोस्त? रे को हम तू केना आबि गेल से को केना तो हिम्मत भऽ गेलै ते? भैया, हम तोरा क्या दिन कोने चलो ने मना किने केने चलो। अरे झूना लाल, एहनो एहनो दोस्त जे घर में नहीं रहते मरद ई पुरुष बेटे। चल जेते मौगी ला। ये है ने खान। काका रे, गे, तू सब तऽ आओर अरे किछु कथी बाजै कथी छ। अखन ये हम देबो। के दाय, हे बुढ़बा तऽ यार बात के पकड़ लेलकै। बुझता मन से चलता ठीक छै, लेकिन बुढ़बा कहाँ से चले लाए? है कतऽ से नहीं एतै बरदुआ? हैं? तोरा तऽ बहिन के मोन तऽ होबै छै गैर। भैया भैया भैया, कथी ले जेतै? कथी लए रे बजिए रे? तोरे तू हमरा कहि के बहु लग जाके सटिया तोरे काज से आयल छलियै, तोरे काज से। तू नहि छला ताहि दुआरे बाप रे कनि बाप। भौजी लग बैसो गेल छलियै। कोन काज है से तोरा पता छ? कोन? हाँ यौ, अहीं के खोजे छलखिन हँ, लेकिन अहाँ नहि छलियै आंगन में तऽ हमरा सबके खोजे तऽ कथी छोड़ि दियै? अच्छा, नहीं रहते तऽ चल जेते मौगी ला सटियाई ले। हैं हमरा सिखबै छ? है कथी काका। कोनो हमर भैंसुर है जे हमरा सने बोलते बतियेतै? भैंसुर है, घर में रहते मरद पुरुष तब जेतै कि मौगी से बात रहै छै? बात करै छै। बात करै छै। काका। कथी के काका, कथी के? हैं? अरे रे झूना ललबा रे, एहने दोस्त हैं? अरे ई हम तऽ बहिन को हम क्या दिन हाँ, हाँ, हाँ। हल्ला गुल्ला हमरा काज रे भेल, हम हमरा का सब पोटैया। घर से भगा देबो, एमहर। घर से भगा एमहर। देबो दुनू टा के। बाप रे, कहलिया अखन इंदिरा आवास ब्लॉक में मिल रहल छै। हाँ। इंदिरा आवास लेबहक? हाँ, यह बात कर ले आयल छलै, इंदिरा आवास मिल रहल छै, वएह बात करै छलै कि भौजी अहाँके की भेल इंदिरा आवास के? हम कहलखिन तऽ कहाँ मिललै, तऽ अरे हम दिया देब से कहै लए आयल छलखिन। अहाँ सबके झांसा में नहीं अबै वाला छी हम। रे हमहूँ काका, पुरना खिलाड़ी हे, छियै। हे, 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 ओतबे नहि, अरे सबके दहे 2.5 लाख रुपया इंदिरा आवास, लेकिन तोरा हम दिया देबा 3.5 लाख रुपया। हाँ। 3.5 लाख रुपया? हाँ एक बाबूजी। रुपया नहीं तोरा जेबी से लगता, फ्री में, मुफ्त में। आ जे दोसर के खर्चा 10 हेतै हजार हम 20 अपने। हजार 50 हजार लग जाइ है इंदिरा आवास ले तक में। ए, कनिया ठीके कहै है। हाँ, ठीके अरे कहै है। अपन आदमी छल ताहि दुआरे हम चलि एलियै, नहि तऽ हमरा की जरूरी छल? हम चलै छी भौजी। अरे सरवा नहीं तबे एगो तू हे बुझै छी कि हम बुझ रे बौआ, रे, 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 रे। सरवा एगो तू हे ब्लॉक जोतै छी रे। रे बौआ, हम नहि थोड़ा। जोतै छी रे। तू हमरा सिखबै छै रे रोज गाछ लगाबै अरे छै रे चुप ना। देखिए इंदिरा आवास दिया देते 3 लाख रुपया कहै है। ए, बौआ ओहे, हमरा भन्ने एला, भन्ने एला। ई हमरा तऽ महा खच्चर छै। हैं? बेचारा हरिया में 3 बेर पकड़ायल छै। अरे महाखच्चर तू छै कि ई है? रे मनसा, चुप रहू ने। किया बनल बनल काम के बिगाड़ चाहै छियै? किया? ई जे नहि एकर चिन्है छी एकरा। हम चिन्है छियै दोस्त हमर, तऽ हम नहि चिन्हबै? हम नहि बुझै ओकरा बारे में बेसी। नहि है खराब कोइ नहि छै या। ए? हमरा नहि छै। की कहला काका? की कहै छला, कह। आ कहै छलिया हाँ। कि इंदिरा आवास हमरा मिलतै? हाँ हो, अरे इएह सोच के तऽ हम एलियै। कहलियै काका के झोपड़ी के घर है, इंदिरा आवास दिया देबै 3.5 लाख रुपैआ, तऽ हमरो काका नाम लेत, अपन घर बना लेत। बहुते नाम लेबा, बढ़िया के भन्ने एला। बौआ है, की सब भरऽ पड़तै हमरा जे है से कहि दिहा। अरे जे भी कुछ भरबा के हेतै, सब बात बोल के ना। हैं? ओ, से बात छै। बात बुझै है नहीं ना, ओनाहि तऽ कूदऽ लगा बिना एक टांग। कहलिया काका, फुचना दोकान चलि जाओ आ पेपर नहीं नहीं आबा, कहिया के इंदिरा आवास के फॉर्म भरे के या जा। अखन अंगूठा छाप आ अथी जे है से सबटा कागज हम और लगा कहिए देबै। हाँ, हम कहिए देबा सबटा काज। हैं, घरे में रहिए बौआ, हम आबै छी तुरंते। हम आते छियै, माछ भात खाइए के। हाँ हाँ, खाइए के जइहे बौआ, हम आबै छी तुरंत। हाँ, सीताराम। की विचार, भगा दिया? नहि, काम होइ छै तब के करा दियौ। आ, ये एम्हर आओ, एम्हर आओ भाई साहब। कहलहुँ झूठ महाराज, नहि तऽ अनेरोमे अहाँ खिसियाइ छी। आँय, झूठोमे नहि खिसियाइ छी यौ। देखियौ, एहि दुआरे कनि हमरा गुस्सा चढ़ि गेल हँ, जेना होइ छै ने, अपना जेतै तेना अहाँ खेलऽ लगलै, तें हमरा थोड़े अथी भऽ गेल। आहाहाहा, ई सब है। देखियौ, एते भेदभाव नहि राखियौ। आइयो अहाँके हम अपन छी, अहाँ हमर अपन छी। से हम कहाँ के चिन्है छी? कहलियै हँ, ललका पीबै? ललका? हाँ, 1 रुपैआ नहि लागत, हमर जेबी से खर्चा। अहाँ खर्च करबै? तऽ हम नहि खर्चा करबै, हैं? तऽ मंगा लिअ। बड़ भैया छियै यहाँ, मंगा लियै। हँ। अरे 1500 के बोतल आनने छियै घरे पर, बुझलियै? ओ हम घरे नहि- पर आनने छै। हाँ, कहलहुँ अङ्गनामे बैसू, हम नेने आबै छी, नेने आबै छी। ठीक छै, आउ लोग। जाओ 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 जाओ, जो सरवा, जो तू जो। आइ तोरा दारूमे एहन टैबलेट नहि मिला के खुआ देबो साला, नहि तऽ पड़ले रहि जाबा, बेहोश से पड़ल रहि जाबा। हम आबै छियै तुरंत। की विचार? नहि, विचार तऽ बढ़िआँ हमरा कहलक। विचार तऽ कने बढ़िया रहै के। जब देखो तब दुनू बाप बेटा के नाके पर गुस्सा रहै। कथी छै यौ? कोनो बात प्यार से नहि भऽ सकै छै? तऽ कनि होइ छै तऽ कनि हटि के कनि बैसल से बेसी देखलियै मोन तऽ पीटेला अथी ना अथी करब। से बेसी मोन पीटेला, मछली उछली के फेंक फेंक के हम ए, मछली ई मछली नहि राखि बजै, देबो। ई नहि बजै, ई फेर राखि देबो। दुनू बाप बेटा सनेक गेल है के पता नहि की जलन छै ओकरा से। जखने ओकर नाम लो, जखने आबि जाय अंगना में, तऽ केना ने केना नाचे लगै छै दुनू बाप बेटा एक टाइम पर। एहन कहो भेल ग? जते लोक के भलाई करे ओते बुराई सोचे ही के तेहने छियै। बेचारा कते भला सोचे है आ से बुरा सोचैत रह हरदम। ओकर फुट्टा कहीं करी तऽ तोरा से नीके। से तऽ हमहूँ बुझै छियै, उएह पीछे रहै छै तैं बुझै छै सब चीज, कते की मिलै छै से। दोस्त यौ, यौ दोस्त। हँ। ये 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 ये, एम्हर आउ। आबै छी, आबै छी। आब आब। कहलहुँ अंगनामे नहि पियू, एकान्तमे जाउ। चलू, साइकिल पीबै। हाँ हाँ, तऽ तो पीबै तऽ बजतै। हाँ हाँ हाँ, तऽ बैस बैस बैस। देखै छियै, देखियौ, ए 1500 अरे के बड़ी बोतल। मजा आबि जेतै। 1500 के बोतल छै, बुझलियै कि नहि? दुनू दोस्त मिल के पीबै तऽ मजा आए कुछ और एतै। आलू। आओर ओहिमे से अहाँ पीने छियै? हाँ, दू बेर पीने छी कि 2 पैक पीने छियै हम तऽ पहिलिए। देखियौ, हम नहि ओने नहि, तऽ साथे बोलब- तऽ पियऽ पड़तै। अहाँ कहबै तऽ लिअ, कनि कनि हमहूँ दै छियै। आलू पीऊ, मारू उठा के, चैप मारियो, उठा के उठाओ। ठीक छै, ठीक छै यौ। बाप रे बाप, बड़ी मजा चला, एके पैकमे हमरा झमझमा देलक। हाँ हाँ हाँ, पी बेटा, पी पी पी। हम अपन हिस्सा तऽ या बहेलियै। पी, पियो पियो पियो। कहाँ सधलै अखन? लू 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 लू। ये ये, अरे देखियो देखियो, एतबे में यहाँ ओ आबे पड़ै छै यौ। यौ सारू भाई, सारू भाई। लिअ ई ई ई सधाइए दियौ बोतले पीबै धरू धरू यहाँ बोतले पियैत रहू आलू पियैत रहू चलू सारू उठि के चलबै कि नहि गेलै गेलै बेटा गेलै राम राम सत है आब चलिए एकरा बहुनांग बढ़िया से एकदम गुलाबो बाई हाय हाय दोस्तीनी दोस्तीनी आइ तऽ काज भइए जेतै पूरा पेपर भऽ गेल हैं? ई के पड़ल है झूना लाल रे की भेलो रे जा बेहोश पड़ल है आ कनिया कतऽ है झूना लाल रे रे उठ ना रे रे की अरे दारू पीने है हैं? आ कनिया की करे है हैं? अरे तोरी घर में हाँ है जरूर कुछ बात छै जरूर कुछ बात छै अहाँके सेके से बुझियौ बेमत भेल है बढ़िया से छठारा खेलबै अपना सब सही बात सही बात आप ना कोई रोकना है कनिया कोई रोकना है देख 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 पहिले ये से हमरा शौक छल रे पहिले एकरा हमरा पकड़ दे तब तोरा इलाज करब बाबू आओ बाबू बाबू छोड़ दो ना ये दोस्त मुंह बंद कर मुंह बंद कर चल तो पहिले बाबा बाबा बाप रे रे हमरा बेटा के दारू पिया के सुता देला हैं आ तू हमरा पुतहुआ लग घर में हाँ हाँ ही ही। छोड़ दे ना छोड़ दे ना माई के छोड़ दे ना मुंह बंद कर मुंह बंद कर बाप रे गए बाबू बाबू कितने कितने मार देते मार देते लोग ये तो पहिले ये सब छै कह दै छियै कनिया बेसी नहि बाजा नहि तऽ तोरो हम अखन एके लप्पर देबो ने कथी देते आ कथी छै छोड़ दे ना छोड़ि दिए छोड़ि दिए अरे बे, पकड़ अरे वहिना नाचैत रह वहिना सार कुकर्मा कही के हैं एहने एहने दोष मारै छै रे हैं दारू पिया के जे है से तोरा सुता देलको आ बहुला हाँ हाँ ही हाँ हाँ ही ही हैं पंचायती बैठे हुए ओकरा पर बुझली कि ने की बात छै की बात सार मारि के भगा देबो घर से गे दाई गे दाई हमर मनसो के कहई ई न होई कि मनसा हमरा मारा लगे बेलने के मार बाह बाह की होते के मारा लगाई है कत गेला लाब लाठी लाब पहिले कत गेले लाठी हे आप क्या आप क्या आप केकरा केकरा मारबै? वो तो भाई गेलै कहाँ कोनो बात छै की क्या छलै की करै छलै घर में से बताबो पहिले साइन करबाबै छलै साइन अरे हाँ। कागज लऽ के हम एलियै यहाँ साइन करबै छलो तोरा से कागज इनके पास छलै हाँ, तो पूरा हाथ पर साइन करवा लेलकै हाथ पर हाथ पर हाँ बाप रे बाप बर्बाद भऽ गेल अरे वहिना बर्बाद हेबे खेलाइर मौगी हो तऽ बर्बाद नहीं हेबे कथी खेलार मौगी छै हम कथी खेलार मौगी कथी खेलार मौगी? अपना बहू के कागज पर साइन कऽ देलकै बाप रे बाप नहीं तरह बाप के आयल हुआ नहीं तरह ना हैं? साला कहीं के ई की कऽ देले मगर ना कोनी फुटो ना तूने करबी साइन त कोना कोई कर सीधे काट दबौआ कहते वो न जान घर से भगाना ओकरा घर से भगाना हैं? एहनो एहनो मौगी के घर में रखबे सीधे काट दबौआ कथी बुझै छी नहीं अपना साइन करता आ नहीं दोसर रे काट काट ओकरा पहिले नाक कान कटा देलको वाह पूरा गांव में चले के मुंह नहीं रह देलको बाप रे बाप। नाक कान कटा देलकै ठीक छै अब एहि घर में हमे मरबै कि यहाँ मरतै दुनू देख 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 देख। ऐ, रे अभी क्या भी बेलखिन बाप रे देख देख एको रति लाज विचार होई है एको रति ऐ? कहू तऽ सब्सक्राइबर बाबू एहनो एहनो काज हो है एहनो आदमी से दोस्ती लोक लगेतै आय जे जे से दारू पिया के घर वाला के सुता देतै आ बोला हाँ ही ही करऽ जेतै आइयो जे हमर बेटा जे है कुकर्मा सने दोस्ती लगेने रहै एहन गलती अहाँ सब नहि करब नहि तऽ अहूँके घरवाली सने एहिना करत।